सुनू नहि जाउ हमरा छोड़ि कऽ। अरे जेबै नहि तऽ केना काम चलतै? आँय, अहें बताउ, शादी बियाह के कर्जा तते भऽ गेलै हन, सब महाजन सब तगादा करे, चले नहि दै रोड पर। जेनी जाइ छै तेनी कहै यौ हमर पैसा नहि देब, ओ कहै हमर पैसा नहि देब। गाड़ी वाला, बाजा वाला, सब दिसे सब तगादा करैया। सुनू ने, अखन नव नवतार हम घरेमे छियै, बियाह कऽ केना हमरा छोड़ि कऽ अहाँ चलि जेबै बाहर परदेश, तखन हम केकरा धऽ कऽ रहब? केकरा मुँह देख कऽ हमर दिन बिततै? केकर मुँह देख कऽ रात बिततै? अरे बाबू है ना, बाबू अहाँके ख्याल रखत आ अहूँ बाबूके ख्याल रखबै। समय समय पर खाना देबै, पानी देबै, सेवा करबै, सत्कार करबै आ दवाइ बीरो दैत रहबै हमेशा। कोइ चीजके कमी नहि होइ देबै। ना, हम कोइ चीजके कमी नहि हुअ देब। अहाँके आज्ञा रहतै हम पालन नहि करबै, भऽ नहि सकै छै। सुनू ने। की? अहाँ नहि जलाउ। सुन, बात सुने समझे के केले ने कोशिश करै छी। नहि। अहाँ चाहै छी कि मतलब कर्जा वाला सब सब घर पर आबै आ सबके सूद पर पाइ लेने छियै, ब्याज बोमिया रहल है 5 रुपए सैकड़ा, आ फेर जादे भऽ जेतै घरो घरारी बेच के दै पड़ता। बाबू के तऽ देखबे करै छै, बाबू के बूढ़ के शरीर है, ओ तऽ कमाइ खटाइ है नहि। भाई में हम अकेले अकेले हम की करबै? ताहि दुआरे हमरा जाना बहुत जरूरी है। नहि कानू, अहाँ नहि कानू। अरे बाप रे बाप रे, बौआ रे मंगला। बाबू। रे की भऽ रहल है रे? रे गोर लगै। खुश रह बौआ, खुश रह। कतऽ जाइ छ? कहलियै कि बौआ जाइ छी हम परदेश, दिल्ली। दिल्ली जाइ छ बौआ? हँ। अच्छा अच्छा, कमाइ लए जाइ छ बौआ। सुन न, बाहर जाइ छ। बाबू। हँ। जेबै नहि कमाइ लए तऽ की करबै? घरमे कते दिन बैठ के खेबै? 2-3 महीना बियाह के भऽ गेलै, ओहिया से बैठले छियै, कोनो काम काज लगे नहि है घर पर। आ बाहर जेबै, एकटा फैक्ट्री में बात केलियै हन, 15,000 के महीना देतै। तऽ बौआ बुझला? ठीके स्पॉट कहै लाइन छै। मे। सुन न। हँ। आ जाइ छै तऽ ट्रेन फरेन मे कोइ कुछो देतौ तऽ नहि खैहे बौआ। नहि बाबू, नहि कुछो खेबै। हँ। परोठा भुजिया बना देलकै हमर कनिया, बैग में धऽ लेलियै हन। ठीक ट्रेन में उहे कैले खा लेबै भरि बौआ। रास्ता खाइते जेबै। खजूरियो टिकरी बना देने है। हँ, कनि सम्हरि कऽ दैह बौआ, महीने महीने पाइ भेजैत रहिह। भेजबा बाबू। सुन ना। हँ। कनि हमर कनिया के ख्याल रखी है, अकेले बेचारी रहते, कोई चीज के दिक्कत नहीं होबा के चाही। जखनी जे चीज मांगते तुरंत ओकर पूरा कऽ दिह। ठीक है बौआ, से तऽ हम ख्याल रखबै। बैग पकड़ा। ठीक एकटा है। काम कऽ दै छी, हम अपन पुरना चप्पल जे है हँ बौआ, गेट पर धऽ दै छियै, बुझला? ठीक है, ठीक है, धऽ दही। गेट पर रहते ना ध्यान, तऽ कोई भी छोरा मर्दाबा एतै तऽ हँ। कहतै एकर घर वाला घरे में है, घुरि के चलि जेतै की। ठीक है बौआ।